कतौसँ मरल जरल आबै छै, एक लोटा पानि अगाड़ी के देतै, हमर दर्द लेतै। विभिन्न समस्या से टकरा के आबै छै, हमरा संगे किछु हंसी शेयर करतै। हमर मलकाइन तऽ कतऽ टंडेली मारैत रहै छै। ए, कतऽ गेलै? कतौ से आबै छै मरि जरि कऽ, हमरा सामने रहबी तब ने हमर आँखि नहि जुड़ेतै आ थकावट दूर हेतै। कतऽ गेलै? सब मर्द एके जकाँ होइ छै। जे एकरा कान के अच्छा लगतै, जेकरा मन के भैतै, उहे बात होबाक चाही। जो एकरा मन के बात करी तऽ बाप रे बाप, माथा पर ताज बना के देवी जी का पूजतै, आ कनिक अपना मन के बात कऽ ली तऽ ओहि औरत के चरित्रहीन, ओहि औरत के उल्टा कहि कऽ एहि समाज में सब धिकारै छै। औरत कभी तो भी का औरत के कहलखिन ना कि तू अपन सती के प्रणाम नहीं दे परी तथी दे। आ ई हमेशा से औरत के सती के प्रणाम लै छै, आगि में कुदबै छै। कोनो मर्द आइ तक आगि में कुदलैया हैं? हर वक्त हमरा सबके जे छै रोक टोक करैत रहै छै। कतऽ गेलियै या? गुआ लऽ के गेल छलियै, खेत लऽ गेल छलियै या। ए, अपना आपके सती सावित्री भैया करै छी। कथी है जे अहाँ दुनू गोटा में की है ये हरदम फजगज होइते रहैया? हमरा दुनू गोटा के डिवोर्स करबा दे, हम एकरा संग में नहीं रहबै। ई भए गेलै सती सावित्री, हम भए गेलियै चोर, उचंगा, लफंगा, बदमाश। एकरा अगाड़ी सुन ना, अते खिसियेबा तऽ हेतै। दूगो गप भौजियो बर्दाश्त करतै, दूगो गप अहूँ बर्दाश्त करबै। दुनू प्राणी छियै ने, दुनू प्राणी के मिलजुल के चलऽ पड़तै। हमें 7 साल से बर्दाश्त के लिए एकर हामस, एकर तामस। ई गोटे दिना इंग्लिश में गारि पढ़ै छै, गोटे दिना ई नेवारी में गारि पढ़ै छै, गोटे दिना ई बंगाली में गारि पढ़ै छै। ई औरत अपना आप के समझ लगे की सुन ना, हमहूँ कहै छियै भौजी के, हे भौजी, गोर लागि के कहै छी, पति परमेश्वर होइ छै। दुनू गोरा एक दोसर के गप शेयर कए लियौ, सुख दुख। भैया जे नहि बुझै छै, ओहि गपके अहाँ समझाबियौ। एगो बात कहू। तू हमरा चिल्लाय ने। भैया, तोरा सुन ना। छोड़ के हम गेरुआ बस्तर पहिर लेबै, जोगी बन जेबै, राना राना बौआ पर। भैया, बैठा ना, अते कथी लए खिसियाइ छ? अहाँ एहन समझदार छियै तब केना के एहन गप करलियै, बताउ। आ एकटा बात कहू, हर हमेशा हमी गलत छियै? ए सहियो में एगो लड़की गलत रहे छै आ बुड़बको में, आ वो हमरा सहियो में बड़ हरदम रहै छी गलत ठहरबैत। नहि ठहरेतै ना। अगर एते गलत छै ने तऽ हमी घर छोड़ के चलि जाइ छी, रहथिन ही। देखियौ तऽ। आ एकटा बात हम कह दै छियै जनकपुर वाली, हम आ तू जे बियाह करने छी 7 चूल दे के 7 बेर फेरा लगा का, ई छोड़ा बहुर के जे नाटक करली ना, जिंदगी भर तोरा से अलग भए जेबो। बैठा ना, ये आ गप सब सीता कर। कोन पर सुख पैल की घर वाला से हैं? जहिया से जनकपुर के बेटी के तैयार रवा है, जनकपुर के बेटी सीता जे राम जी से बियाह केलकै आ जिंदगी भर बदमा अथी वनवास झेल कर धरती में समा गेलै। इहे तरह से हर औरत के इहे रवैया है, धरती पर एक न एक दिन दुख काटि के धरती में समा ही पड़े है। अब कोन अहाँ पुरना इतिहास निकालिए या? नहीं नहीं, सीता राना मने दुख काटलकै। सीताराम संगे रहे तऽ सीता या राम भेलै। रामलाल संगे जनकपुर वाली रहते तब रामलाल आ जनकपुर वाली हेतै, सेहो बुझलो। ओ तऽ गप छियै नहि। छियै। छियै नहि हम। तऽ पति के आदर करबै की? करे नहीं छियै आदर। सुना ना, कते राम जी भी तो सीता के आदर केलकै। राम जी कई दिना मारल के लाते जूते, अहाँ तऽ हमरा लाते जूते मारै छियै। ओ सब बात कहे वाला छै? पहले घर वाली के सीता बनावे से पहले अपना राम बनू, तब सीता बनाए। यो बात रामे है। बनै छै सुना ना। रावण बनै छै। बैठा ना। रावण बनै छै। रुको ना, रावण। बैठा ना। अभी रावण जी का रुको करिए ना, अब अहूँ रावण छेबे करे की। सुनू ना, एक तऽ भैयो खिसिया छै, अहूँ खिसिया गेल छी। अहाँ कम से कम नीकसँ समझाउ ना। अखन ने भैया रावण के रूप धारण केने छै, लेकिन भैया ओहि रामसँ बड़ा छै। अकर जे आत्मा छै बहुत महान छै। अहाँ एहि बात के समझियौ। ओ तऽ बुझलियै, घर वाला सबके भगवान से, दुनिया से, सब चीज से बड़ा घरे वाला होइ छै, लेकिन घरे वाला के ई बात बुझे के चाही ना। बुझि जेतै। बैठू अहाँ, अहाँ बैठू। भैया, आब जे छै आइ के पहिलुका जे भी घटना भेलै ओहिके भूलि जा, बुझि गेला? आ दुनू गोरा, भौजी मोबाइल रखू ने, कथी लए अहाँ कानै छियै? हाथमे रखू मोबाइल। आ दुनू गोरा आइसँ पिछला बात बिसरि कऽ आइसँ नया जिंदगीके शुरुआत करैके लेल सोचू, ठीक छै? हमरा आज्ञा दिअ, हम जाइ छी। हेतै। भौजी, अहाँ हमरा दुनू गोड़ा के जे बीच में आबि कऽ शीतलता प्रदान के लिए अहाँके बहुत बहुत धन्यवाद। जी प्रणाम भैया। चलू, आगामी दिन में हम अहाँ से फेर मिलै छी। ठीक छै भैया। कहू, दुनू गोड़ा के मिस अंडरस्टैंडिंग के चलता सा कते द्वंद भए गेल रहै मनमे पैदा अहाँके या हमरो। आब जे छै से दुनू प्राणी प्रेमसँ रहबै, स्नेहसँ रहबै आ खुशबू के फूल खिलेबै। आ सुनू ने। हाँ ये। जन्म जन्म का प्यासी अखिया तेरी राह निहारे, कितने सावन बीत गई है, बीती कई नजारे, आजा रे आजा आजा आजा। चलू चलू ना। प्यार से रहब अहाँ सब। हाँ। मिलान से रहब, दुनू पारे नहीं में टकराव नहीं करब, नहीं तो जिंदगी भरि अशांत रहत जिंदगी नहीं। हाँ ये। जय मिथिला। जय मैथिली। जय मैथिल। आ जे ना बजे मैथिली तकरा कान पकड़ि कऽ ऐंठली। आ हम बजै छी मैथिली, अहूँ बाजू ने, तहिने कान पकड़ि कऽ ऐंठत।